रे बजा खसा मोटका 100 रुपैआ, ना, एको गो रुपैआ देख हाँ 100 रुपैआ हाथ लागि गेलै जाइ छै चूड़ा मुढ़ी खरीद कऽ छोला मुढ़ी खा खरीद कऽ आ खूब खा लेबै आ ले बाप का हुल्ला ले बाप का ढुल्ला फूल लोढ़े चलू फुलबरिया सीता के संग सहेलिया सखी फूल लोढ़े चलू फुलबरिया सीता के संग सहेलिया कोयली फूल लोढ़े चमेली फूल लोढ़े कोई लोढ़े ला चंपा के कलिया सीता के संग ये कहाँ गेलियै? सहेलिया की भेल घर वाली गलुआ पौली धरल कै मर्दाबा के खाना लो। अपना घर करै छै से नहि देखै छियै आ अरे झाड़ा फिरे जे गेलियै जे पेट हमर खाली भऽ गेल लाउ हम खा लै छी भरि के पेट मैं बहुत जल खसक धो के आ बहुत जल। कि हमरा सब घूम फिर के आबे कहाँ गेलियै ये खाना दे दम आइ खसे रे सूझै है बहुत काम काज नहीं में त कोरिया है अरे बदल हमर खसुआ। खाना की है आँ? खेनाइ और हगनाइ खेनाइ आ हगनाइ? खेनाइ आ हगनाइ त कमा के के अहाँ के बाबूजी ला के देतै जे हम अहाँ के खाना बना बना के देम खाय ला अरे हमर बाबूजी कमाइते है ना आय बूढ़े बूढ़े कमा रहले हन हाँ। आ बेटा ओकर बैठ के खा रहले हन बाप बूढ़ सूढ़ का कमाई है बेटा के घुनठिया धो लेने जे बैठल है आँ? नाथी अहाँ के धो लेत आँय? चल खसक हमरा नहीं किया तऽ- घर नहीं है घर में खाना पीना आ यहाँ नहीं कमाई जबे तले तक घर में चूल्ही नहीं जरते एले हम भूखले किया नहीं मर जाइए बोलिए। हाँ बोलिए, तू मतलब मौगी के। बड़ा बढ़िया से तू उपाय सोच लेले छे कि भोरे सुत के उठे छे आ चले छे हाँ गाय कर हाँ गाय का कहै छे त खाना करे काम चाही ना बड़ा तू चलाक छे ला कहै ना छे, चूड़ा चतुरी मुड़ी दाइ है ला छे। ना फाँक लै छी कुछो नहीं घर में इतना आँय। नीमक नहीं है चाटे ला जे चाट के अहाँ के मार देब बच्चो। हाँ कुछ नहीं है घर में बाप एक रे कुल कुल बाप बियाह के 3-4 साल भ गेल हम चूहा कहै छी, कूदै है आइ पेट में, मर्दावा चूहा सुधरत कूदै है। काल मर्दावा सुधरत परसों मर्दावा सुधरत मगर ई मर्दावा सुधरे के नाम नहीं लैया भरि गा के मर्दा सबके देखै छियै 6 बजे सुति के उठै है लेट्रिन बाथरूम जाइ है सुधरना बाजार केकरा कहै तू कह ना सुधरना केकरा कहै है सुधरना आइ। केकरा कहै है हाँ। आँय? मरद के काज की है भोरे सुति के उठे हाँ। बाथरूम जाए आ बाथरूम से वाला के नाश्ता पानी कैला हाँ। आ काम पर तैयारी भ गेल तोरी बहिनी कहीं के काम पर हम जाओ आँय? हमर बेकारी भ जायत हाँ, लू लागि जायत हमरा अभी चांद के टुकड़ा है बउआ से छोड़ा के एकदम। हल्के काज खोजि देलियै हाँ। कन्या कथी कहै छथिन कहै छै ने भरि घर काज नहि करब हाँ ताहि जब हल्लू काज खोजि देलियै आ तऽ कहती ना जाते किछु नहि आ, कोन कोन अरे बुची बाबू के नहि हाँ खटाल बाबू छै कोन हल्लू काम खोज देलहा रे बुची बाबू के खटाल छै ना गोबर गोबर कर से उठाबे के काज हाँ। बड़ा नीक काज है जा धूप हमरा लगैया धूप हमरा लगैया का पैसा खर्च तोरा धूप लागै छै धूप लागैया कहा त एकरा आ खाइना में नहीं धूप ऐ लागैया चुप रह हाँ। धूप लागत है त लू नहीं लागि जेतै रे हम हमरा। हमरा मरियो से दो। गप कर ना किछु खाइ लए तऽ हक आइए आइए सब बदल के हाँ त काज कऽ कहती तब खाइ कत्ता कत्ता अरे बुच्ची बाबू छै ने हाँ तऽ ओकरा जे छै से 5टा गाय छै हाँ हाँ। आ 10टा महींस छै बुझ हाँ आय हो सबसे गेल गुजरल हमही छी आय रे सरवा ई हमर गोबर उठावला काज हम करबै रे भरिगर काज नहि छै रे तेहन तेहन गाय भैंस छै जे एक बेर भोर में हगै छै एक बेर साँझ में बीच में आराम में आराम हमरा ओहि खटाल में नहीं जाके है अरे? आय? हम कादो में जेबे नहीं कहै छी का आ ओहि खटाल में दुनिया के गुह गोबर होते इकट्ठा भेल अय्या। ओहिमे हम जायब सुनू हमरा ना। तऽ पैरे में पानी लागि जायत गोबर लागि जायत का हाँ अरे सुनू ना हमर बात खटाल में जे काज करबै तऽ दूधो अहाँके आधा किलो पिए ला देत नहीं बाबूजी ओहिमे कहल काज के करे एक है लीटर के दूध डेली देबै। दूधो देत पिए ला जा हमरा ओतऽ नहीं जाके दूध एतऽ उठाना आबिते बाबू गेल पिए है का हाँ। वएह में से आधा हम लऽ लेबै बाटी सरवा दूध उठौना दूध उठौना पिता बुझ आँय? आय कथी दूध दूध हिनका पीबै जे दूध पियैला आँय? काम काज किछु नहि कोढ़िया भऽ गेला हिनका जे दूध पिया नीक नहि खाइ ला है कथी ला खाइ ला दै छह खाय ला नहीं दै बॉडी छियै बिल्डर बनबै बॉडी बिल्डर हाँ बॉडी बिल्डर पछबी जे धो लेते ओकरो से मरिए जाते पर फूटा बजा खसा बाप रे। चल मर दो जन बजा खसा पर फूटा देखलक देखलक जो ना अहिना से खेलक लक मारलक आ आब तो स्या छी आय से ओकरा कहै है जब बहू के हर चीज पूरा करै छै लहठी सेनू टिकुली खाय पिए के सब कुछ के पूरा बा करै छै तू हमर स्या नहीं छै बदर खसुआ तोरा को जब काम काज करे जाला त नहीं कोरिया धले लका हमरा से नहीं होते त नहीं होते त हम खाना बना के नहीं देबै बाबूजी समझा देथिन हमरा से खाना पीना नहीं बने वाला हमर बाप अभी हाँ। कमाइते है आ ओनाहितो सरकार जे कोटा में चाउर गहूम ओनाहिते फ्री दऽ रहलै हन बंद भऽ गेलै बंद करवा देलियै है, आब बता, नहि बता। भेटतै बुझली बता ना? भऽ गेलक हँ? हाँ सरकार बंद करबा आ भेटबो करतै तऽ नहि आनबै तोरा खियबै लानी नहीं तोरा से बड़े तोरा मार डाल के खियाब मार डाल के खियाब आउ एक मार नंबर के डाल के। दुश्मन छ तू दुश्मन। बाप ने पाप छ तू हमार हाँ पाप छियौ तोरा सन बेटा जे बुझते ना जे हमरा बाबो जन्म ले। पिछाड़ी लागल है, बापो पिछाड़ी लागल है। कमा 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 हाँ? सवाल नहीं रे हमर देह नहीं डोले है ज्यादा नहीं डोले छ हम चाहे छी खाई आ पड़ल रही बाबूजी जाथिन दूरा पर माल जाल के खेथिन पियथिन उमरे रहथिन आ उमरे तोरा खाना पीना किस नहीं बनवा के हम नहीं बनबै ऑनलाइन मंगा देब अखन के बाद चूल्हा में आगि नहीं जोड़ा के नहीं हम आगि नहि जोड़बै रहले खाए के बाद हाँ हाँ। तऽ ओ ऑनलाइन नहीं अबै छै हाँ हाँ से मंगेबै तो खैया हम खेबै आ हाँ। हम कथी खेबै तो हाँ। हम हगबै से आ ई हगतै से से हाँ। खैया से खैया सरवा खाइमे मन करतै तोर पैखाना आटे सुनल के हम खेबै मन करतै हाँ? हाथ खेबा ले जाथिन बाबू। हमहूँ खेबै हमहूँ खेबै हाय एक सौ रुपया 100 रुपया बाबू ने बाबू ने 100 रुपया तोरा 100 रुपया ये बाजार खसा मोटका 100 रुपया। ना, एको गो रुपया देख हाँ 100 रुपया हाथ लागि गेलै जाइ छै चूड़ा मुरही खरीद कऽ छोला मुरही खा खरीद कऽ आ खूब खा लेबै आ ले बाप का ढुल्ला ले बाप का ढुल्ला ला ला पेट भऽ गेलै काम रे पर मनसुखा हाँ दोस्त रे सुन सुन तोरे खोजे छलियो की बात तोहर त ढोरबा दै दिया लगतौ ना हाँ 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 अरे केहन घंटी बुढ़वा बेटा के पैदा केलकै आँय? की कहै छै साफ निकम्मा है कोढ़िया है काम चोर है कहाँ दूर कमाई नहीं खटाई है भई ढीर खाई है ढीर लगा के पड़ल रहे दूर हम लग आँय? आयल छलियै काम पर बुझली ना हम्म। आधा बेला केलको आधा बेला में कोई हमर माथा दर्द करे है हमर देह दर्द करे है एना होया भागले पटपटा हमरा के सीधा। बुझाए कि ऊपर से मोटियाल सोटायल लगे अंदर से बुझाए खोखला है की कहै छै बीमारी है अंदर से हमरा बुझाए तें दुआरे फूलि गेलै ढीर निकलि गेली आयल छलियै खाना खाय लए एना आब जेबै खाना खा के आधा भौजी बेला देखी काम तोरा पर देह में जान नहीं हो से काम करे ला रत रत करे छी आ उ हट्ठा कट्ठा उल्लू के दोस्त, पट्ठा भऽ करबै के नहि काज नहीं काम करे तऽ आगे बढ़बै कोना दिन पर दिन पिछुए रहबै की लोग सब कोठा धोखा पिटा रहल हन घर में हाँ गाँव में सही बात कहै आ छी हमरा सबके झोपड़ी बनाइते है अरे कमेबै खटेबै बाल बच्चा के पढ़ेबै लिखेबै बाल बच्चा के आगे मुँह के रास्ता दिखेबै कि घरे में रहबै पढ़े से हैं? सही बात तू कहै छी आ ओ कोरिया देखी तऽ कते ओकर बाप कहै जे जो काम है ओकर घर वाले के जो काम है थेथर के थेथर महा थेथर है दोस्त अरे सबसे बड़का गलती तऽ ओकर बाप के है जब बेटा नहीं कमाई खटाई छलै कोढ़िया छलै तऽ बियाह करबे नहीं करते एकदम सही आ दोसर बात कि ओकरा शुरुए से बच्चे से काम काज सिखेते न एगो बेटा छलै माथ पे चढ़ा के रखने छलै एक रति कादो नहीं लागे जाइ छलै दुलार बनल छलै बच्चे से दुलरुआ। तऽ उहे दुलार से अभी गैर छिड़िया रहल है ने दुलार से सुलार बनल है तऽ सबटा बुढ़बे के गलती है घंटिए बुढ़वा के गलती है तब ने एना करै है नहि तऽ अगर बुढ़वा नीक रहितै टाइट रहितै तऽ शुरुए से कमैते खटैते एकटा भऽ भऽ गेल दूगो नहि चारि गो एगो भाय है बाप बूढ़ है माय तऽ कते दिन पहिले मरि गेलै तऽ ओकरा जिम्मेवारी रहितै कि हमरा कमा खटा के बापके खिबैके आ बहूके खिबैके आ से कादन खाइ आ भरि ढीर पड़ल रहै की कहै छै हम तऽ परेशान छी हमरा से पैसा 50 रुपया मांगै छलै के वएह ढोरबा बुझही अरे एते एते कते से कर्जा खेने उठेने है आँय एते जे गाँजा पिए हो बीड़ी पिए हो दारू पिए तऽ कतऽ से लाबै है मांगे चाँगि के आँचि पैच लऽ कऽ आ कहियो एहन नहि भऽ जाय कि घर घरारी बिका जाय आ घर से बेगर भऽ जेतै सब परेशान है दोस्त के हाँ नहि तऽ उहे हम तोरा कहि देलियै हन कहीं ढोरबा मिलतौ तऽ जाके कही है भेंट मुलाकात होतौ तऽ। दूर हमरा तऽ घंटी बुढ़ा के कही है। थेथर भऽ गेलै दोस्त तोरे बात समझ मे एतै ओकरा हमर बात की समझ हम तऽ कहै छियै तऽ देखै छियै लोक सबके तीख लगै है कहै तू हमरा कहे वाला के आँय हमरा घरमे जी होय जे होय जेना होय तेना होय से सब आ बजैत नहि रहै तऽ एगो काम कर न दिमाग लगा ना सीधा करे के की एकरा घर वाले के सिखा एहन बात सिखा दही कि नहीं कमेबा मर्दबा तऽ हम उड़हरि जेबो लैत रही है धूर पति ते काम चोर है ओहो ला कतौ उड़हरि जो कोई दिक्कत नहीं है बहुत काम कर ही ओला नहीं टेंशन है और ने बहू से मतलब ने बाप से मतलब खाली भोजन से मतलब है पेट ढीर भरे के चाही बस भऽ गेलै ओहिके अलावा कुछो नहीं पेटे पर टिकल है अच्छा हम ने ओकर कुछ न काम है सिर्फ खेनाइ या हगनाइ अच्छा रुक कोनो न कोनो दिमाग लगाबै छै आ ई कोढ़िया के काम पे लगबाबै छै हाँ हमेशा हाँ के लिए ठीक हम तोरा कहि देले तू कहि दी हम चलै छी हमरा लेट भऽ गेल जाइ आगे माय तू जब जानली ही एहन लड़का है एहन घर दुआर है त की हमरा बियाह करा देले भाई खब की नहीं त ना ई मर्दवा साफे साफे बकलेल है ने काम पर जा है ने कुछो करे भोरे भोरे जे अबै है बाथरूम से आ कहै छै हमरा खाना दे हमरा खाना दे तू एक त काम काज नहीं करते त हमर दिन दुनिया केना कटतै आ से तू एको बेर बुझली गे आँय बुढ़बा जे लोग खाए लागी मछली भात से बुढ़बा के आँखि नहीं रहौ से केहन लड़का है केहन है का आइ कमाइ है खटाइ है कि नहीं। लोग अबै छै लड़का देखेला तऽ अगल बगल के लोग सब पूछै छै कि ओकर खर खानदान केहन है, उ लड़का केहन है, कमासुत है कि नहीं है। मगर तू सब तऽ कुछो नहीं पूछली, सब बेटी के नीक घर में बियाह कर दिले, हमर किस्मत में या ताल बेताल पर फुट्टा बजर खसुआ लिख देले हैं। बड़ा हमरा दुख होइए, की कहै छै। ओ तऽ तू पैसा कौड़ी भेज दै छी, बुढ़बा काम काज करे तै से हम घर चलबै छियै, नहि तऽ हमरा की होइतै घरमे से तऽ हम ही जनै छी। भगवान एकटा बेटो देलक सारा कक्का। कोढ़िया दऽ देलक। एम्हर आबऽ, एम्हर आबऽ। की बौआ? देख दौड़ दियाद छ, तें दुआरे हम समझा रहलियै हन। हो केहन कोढ़िया, ओकरा कतौ बाहर प्रदेश किया नहि भेजै छहक? रे कथी भेजिए सरवा के, कथी भेजिए? आब तऽ होइया कि जहर माहौल खिया कऽ मारि दिए। हाँ आ पुतोहु आके कहबै कि हमरासँ गलती भऽ गेल जे तोरासँ जे छै ने हमर बेटाके बियाह भऽ गेल, जे सम्पति लगतै सबटा तोरा दऽ दै छह, कतौ दोसर ठाम बियाह कऽ ले। तू आब जे सोचै कि ओकरा दोहर माहौल खिला के हम मारि दै छियै, जे समयमे छोटा छलै ताहि समयमे बड़ा माथ पर चढ़ा के रखने छलै कि एगो बेटा है, कादो माटि नहि लागे, कथी लए हम कतौ जाय दियै, हैं डरे छलै। आइ वएह करते करते दोस्त ओकर देह से कुब्बा जैसा भऽ गेलै, हैं कोरिया जे भऽ गेलै, कतौ काम काज नहि करै। आइ हम काम पे लग गेलियै, आधा बेरा काम केलकै भागि गेलै। हँ ठेकेदार से हम कते बात सुनली, हम के ओकरा काम पे लगबेतै आब? रो आधा काज कहै छै, हम तऽ तेहन तेहन काज खोजि कऽ देलियै जे बुझी बैसारिए काज छै, एक रत्ती देह डोलेतै। हँ आ कहलकै जे शुरुआतमे 12,000 रुपैआ देबै। बुझी आँय गाम घरमे 12,000 रुपैआ के दै छै? बाप रे, सब किस्मत वाला के हमरा सबके भेट जेतै तऽ हम सब कऽ आ लेतियै कहै छै काम। हमरा काज करऽमे जे छै से बड़ा दिक्कत होइया, नहि कऽ पबै छी। नहि ओकरा देह चोराबे के आब भऽ गेलै हन आदत। हो लोग सब कमा खटा के घर उन्नति करे है, बाल बच्चा के पढ़ावे लिखावे, घर और बांधे है। कहिया चुटली मरैया में रह तू सब है आगे के एहन सोच छक किया ना कह सक? रे बौआ, अरे हम मर जबो। आब तऽ हमरा की बुझाइ छै बुझली, 3-4 साल बियाह के भऽ गेलै, हमरा लगैया कि एहि बेटासँ पोतो नहि हेतै हमरा। केना है, केना होतै? बकलेल के साथ केना हेतै? ढालेल बकलेल है बिल्कुल। अखन तक हमर पुतोह ई बात नहि कहलक हँ कि हिनकर बेटा बकलेल ढहलेल छै। बेचारी नहि कहैया हमरा, लेकिन हम तऽ बुझै छियै ने कि हमर बेटा साफे बकलेल छै। हम तऽ ओ अपना पुतोहके गर्दन काटि लेली। की करियै रे, कते समझाबियै, आय खाली खाय खाय आ सुतनाइ। देखा बेटा के बियाह करे से नहीं होय है, पुतोह के लाबे से नहीं होय है। पुतोह जब आबे है आ घर वाली जब आबे है तो ओकरा सिंगार पेटार खाना उना सब भरपूर मिले के चाही, तब टिकै है। आ नहीं तो उठ खड़ा होता आ चल जेता ककरो साथ में, इज्जत का इज्जत जेता आ पूरा समाज में नाक कटि जेता। से आब तोही कह, आब कहुना छै तब बेटी पुतोह छै ने रा, बहुत किछु सब सिंगार तिंगार के सामान बहुत एहन होइ छै, बेचारी नहि हमरा कहै छै आ बाजार हाट नहि जाय दै छै। ओ सामान सब हम आनि कऽ देबै आ ओहि सरवाके जे देबै पाइ कौड़ी आँय तऽ ओ कतहु खा पी जेतै, कतहु एक बेर हैया देने छलियै खौआ खा पी पकौआ एक नंबर के बना देन सर तू। तंग ओकरा आबि गेल छी, तंग आबि एक गेल काम छी। कर, देख हम भतीजा छियै, बियाह अच्छा हम समझाबै छियै, एगो बहाना बनाबऽ दुनू अथी ससुर पुतोह मिलके दुनू विचार ला आ कह कि कनियो के सिखा दे, कनिया अहाँ झूठ पूछ के लिए यहाँ से नकरा कऽ के निकलि जाओ आ हमहूँ कतहु चलि जाइ छी। आ ई छौड़ा के कहि देबै कि घरवाली तऽ चलि गेलौ तोहर है ना दोसर के साथे, आ हमहूँ जा रहलहुँ कहीं काशी या वृंदावन कतहु, ओते मारि खपि जेबो ओते रहबो आ रह सरवा तोरा घर दऽ देलियौ, तू आब कमो खटो या भीख मांग या कुछ कर। देखो जब सीधी उंगली से घी नहीं निकले है ना तो इंसान का उंगली टेढ़ा करे पड़े है, फटाक से निकले है। जब तक टेढ़ा नहीं होबक, जब तक अपना टाइट नहीं होबक, बढ़िया गार्जियन नहीं बनबक, तब तक वो सीधा नहीं होता है। अगर अकेला गाछ छोड़ दहक ई तू तकरीब अपना के देखा आ नहीं वो सीधा भऽ गेला, नहीं तोरा गोड़ पर गिरला ना, तब देखिया अगले रोज से वो काम करे जेता, वो जेता अगले रोज से काम करे। हम कहि देलियै हन। देखै छियै सब तरकीब तऽ लगा कऽ देखलियै, आब इहो तरकीब लगा कऽ देखै छियै। अच्छा ठीक छै बौआ, जो जाइ छियै। हँ जा जाइ छियै। आब हमरो काम पर खाना खाय लए आयल छलै, की कहै छै मंगल भेटलै छल, मंगलो इएह बात हमरा कहै छलै, की कहै छै सब इएह बात सबके बेटा दौड़ दिया तऽ किया नहि समझाबै छै। केहन भऽ गेल, तकदीरे खराब छल हमर। अच्छा हमहूँ हमरो आब काम करे के जाके लेट होय हन। छियै कहै लए। ढोरबा, ए ढोरबा, कोइ नहि छै आंगनमे की? नहि, की भेल बौआ? कहाँ अरे से तू? कथी सब सुनै छी खन आँय? ये बौआ की कहू, ई मर्दाबा के माथा में की घुस गेलै नहीं घुस गेलै य से नहीं जान। ओहे कहियो तो जे मर्दाबा के बियाह शादी भेलै, जे मर्दाबा के बीबी है, बाप है एगो माथा पर, आ से नहीं काम काज करते तो अहाँ कहियो तो केना रहबै? हाँ दूर सबटा तऽ बुढ़वा चबासी देने है, उहे ओकरा माथा पर चढ़ेने है। एगो बेटा छलै दुलार करै छलै, लुरु लुरु करै छलै, कहियो कमाइ खटाइ नहि देलकै। आ जब नहि कमाइ खटाइ छलै तऽ बेटाके बियाहे नहि करैके चाही, पहिले ओकरा कमाइ के आदत लगैते तकर बाद बियाह शादी करैते। आ से देख दुलार बना के रखने छलै तें दुलार से छिड़ियाइ है। कहिया से कहै छियै ये अहाँ जाउ चुपे चापे काज उज करू ग, आइ जाके कहियो बौआ ये दू प्राणी छियै, आइ जाके केनतो बुढ़बा कमाइ है तऽ घर चले है। काल्हि के दूगो धिया पुता होते, आजकल के जमाना में तऽ देखबे करै छियै धिया पुता होइ कते पैसा कौड़ी लगै छै। तऽ आइ जाके दूगो रुपैआ जे कमा के नहि रखने रहतै तऽ बिहान केना कथी करतै, केकरा से रुपैआ मांगतै? कोइ देतै एकरा पैसा? नहि कमाइ खटाइ है तऽ कोइ नहि देतै। आ देत कतऽ से? दुनिया के कर्जा जे खेने है रखने है, केकर रुपया नहीं रखने आ से निकम्मा कोरिया कोरी फुट्टा। बाप रे बा की करत बौआ, सुति कऽ उठत आ खेती ओर जायत, आ खेती ओर से त जेना धिया पुता ने डाउन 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 करे खाइला तेना सीधा तक। अरे एकरा पेटे पहाड़ है, पेटबे है कि लोटबे है, भरि ढीर खेनाइ और हगनाइ, आर ओकरा कोनो काम धंधा नहीं है। भगवान केते पूजा पाठ कैलिए, कहलिए हे भगवान हमरा नीक घर दिया नीक बर दिया, हम के जाने गेलै कि अता बता मरकी वाला हमरा माथा में घुस जते। है कत गेल है? कत गेल है बजार खसा उम्हरे कारी गेलै, की कहलकै बुढ़वा के जेब में से 100 रुपया निकालि लेलकै, खाना बंद कर देलियै या। आ कहै है कि से जा रहल छी वही के कचरी बड़ी खरीद के खा ले। बुझी आ खेने नहीं है तो ओकरा जे खैनी बीड़ी चाहे गांजा गुटखा उटखा कुछ लऽ के तब खत्म कऽ देने। ओ एक नंबर के अथी है। आ मेन बात की छै पता है? एकरा ढीर भरबे करे, भरि पेट भोजन मिलबे करे, तू केना जात कमाई खटाइ ला? हैं जकरा पेट आघायल रहे खगल रहे से ना जात कमाई ला खटाइ ला, से वाला बात हो जाए। या देखी या देखी ये तरबूजा ले लियै हन आ या के ले खेबै, लेकिन तोरा नहीं देबो, तोरा नहीं देबो। हां हां ई कुम्हर के कहे है तरबूजा। ये बउआ तोरा कहै से, तोरा कहै से ये हमरा बुझा की दिमाग के साथ साथ तोर आंखो आन्हर भ गेल, आंखो आन्हर भ गेल है। तरबूजा है तरबूजा, कुम्हर है तकरा कहै छै तरबूजा। देखै छी पाकल है लाल लाल है, हां खाई है। देखिए कहीं दांत में फंस नहीं जाओ, चिनिया में घोरल हो तो मिश्री ई मार कुछ होतै। तोरा किया दे जो रही हौ का? आय एला रे बा के पटिया बेला हमरा किया दे जरा? तू कोरिया जे छी निकम्मा छी। देखी हां ई कथी है, ई कथी है? हे भगवान हे भगवान, देखे नै छी तरबूजा पाकल है से? एकरा उठा लीते भगवान से निकले तब रे पर फुटबा। ये हमरा बुझा कोई डाइन जोगर कुम्हर भांगला के ने सज कुम्हरा से उठा के, बाप रे बाप भूतो पर ध लेते डाइन। फेंक ना रे। तरबूजा लाल होय है कि नै होय है? सियानो लागल है पर कह लाल है तरबूजा है तरबूजा। एकरा हम सौंसे खेबै, तोरा हम एक रत्ती नहीं देबो। ये बौआ एकन का समझाइया ओकर फुटबा के समझाइया। पागल जान कथी समझाइया ढल्ला पागल तू हबे, पागल तोर बाप हतो। तोरे बाप पागल, तोरे बाप पागल, मार एकरा। कता सलाई कता सलाई जे हमरा छै की तरबूजा है? देखा सज कुमार के उठा के ल लक तरबूजा है। ले ककरा चाल पर के खेत में सा। अरे डाइन जगरी कोई भाग नहीं होते, रोड रोड चौक चौराहा पर एकला गाय पढ़वा खा जकरा खेत में से लेलकै या से एकला गाय पढ़वा खा हमरा। हां मसमानपुर वाली के खेत में से ले लियै हां तोड़ के। दिमाग कत गेलौ तोहर सरवा? दिमाग बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, दिमाग कत गेलौ? हमरा नहीं देबो खेला त हम की करबै? आय एकरा कमाई ला भेजा, मारे पीटे से नहीं काज चलता, एकरा कह काम का धंधा जेता करे ले। ये बउआ मंगला बउआ कमाई में कथी भेल? कोरी फुटल घून लागल कि लखवा देने एते हट्ठा कट्ठा मोट सर शरीर लके केना जाइ छी कमाई ले? सौंसे लोग हमरा उपराग दैया। ये बउआ आब रह दही। ई नहीं जाते ने मर्दवा कमाई ला, त हम घर से जा छी, हम मर्दवा रहते हम नहीं रहबे घर में। है त हम रहबा, हमहू जाइ छी गाम के किछ लोग जा रहल छै, सिमरिया जा रहल छै, जाइ छी ओहिठाम। हां त जेबै ना, हमहू चलि जाइ छी, हमहू ए सामान गोर लगै छी। नहीं जाओ हमरा छोड़ नहीं, हम नहीं जेबै एके गो शर्त पर, अहाँ कमा के खिएबै तब। आय कमा के खिएबै? हाँ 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 अहाँ जे कहबै हम से कोला तैयार छियै। का मंगला कत्ता काम है? अरे जत्ता खोजबी तत्ता काज भेटतै। राजमिस्त्री में जो चाहे धन कटनी में जो चाहे जे काज मिलो वही काज में तू राजमिस्त्री में जेबो कनिया। ओतऽ तगारी उठाए पड़ै है, सीमेंट के बोरा सेहो अढ़ाई रुपया होतो। हमहू जाइ छी, कोई हाथ में ठेला गोर में ठेला तब ठेला करे ला जाइ छी। बाबू जाइ छै काम पर, काम पर जाइ छै। हां हां जाइ जाइ तोले घर में बैसाल, घर में बैसाल। काका हमरा बुझा सुधरि गेला। है कथी देखै छ बाबू जाना छथिन छथिन। काम पर जा रहल है, काम पर जा रहली है। अहाँ जेबै ने काज पर? हमरा तगारी नहीं उठै है, ना सीमेंट के बोरा उठै है, हमरा हल्लुक फल्लुक काम चाही। तऽ कोन काज में तू सकबी उहे काज हम धरवा देबो। कोन काज करबी? हम जेबै बुच्ची बाबू के खटाल में गोबर उठाबे ले। हाँ ठीक हो तो गोबर उठाबे ले। हे भगवान, किया भगवान। कि किया कि माल जाल जे गोबर कनी कनी हो गई है ना। अच्छा ठीक है, ठीक है, तब जाइ छै बात कऽ करा देला, ठीक है। हाँ। आ दरमाहा फिक्स कर दो, महीना पर तू रह जाई। आ भरि पेट खाना एकदम भरि पेट मिलतो, दूध मिलतो, दही बाबा, मिलतो, सब एकरा कुछ ले जी। मिलतो। 3 टाइम, 3 टाइम।